जय मिथिला। मिथिलांचल के पावन धरती पस्टन नवटोली गांव में पहिल बेर बागेश्वर धाम सरकार के आगमन भेलनि यऽ और श्रद्धालु भक्त के अगर भीड़ देखल जाय तऽ बहुत ज्यादा छै। और इहो जानकारी देबऽ चाहै छी जे समय पूर्व में अहाँ सबके बतायल गेल रहै, ओ समय में परिवर्तन भेल और समय से पूर्व बागेश्वर धाम सरकार एहिठाम आबि गेलनि। जे बागेश्वर धाम के सरकार के अयला पर कोन कोन खुशी अहाँ सबके अंदर? मुखिया जी से हम पहिले जानऽ चाहै छी, स्वागत अछि अहाँके। धन्यवाद। हम सब आइ अपने आपके बड सौभाग्यशाली बुझै छी, धन्य धन्य भऽ गेलहुँ हुनका आगमन से, हुनका पधारला से। हमसब कल्पनो नहि कऽ सकै छी कि हुनका एते नजदीक से हुनकर हमसब दर्शन कऽ सकै छी। ताहि दुआरे आइ रोंगटा खड़ा भऽ रहल कि हमसब बहुत नजदीक से हुनका आइ दर्शन केलहुँ, अपने आपके सौभाग्यशाली बुझै छी। आ खास करके हमरा पंचायत में एहि समय में हमरा हमरा मुखिया काल में अयला तऽ हम अपने आपके आओर सौभाग्यवान बुझै छी। आशीर्वाद चाहै छी हुनकासँ कि हुनकर एहिना आशीर्वाद, एहिना कृपा सब जनता पर, सब लोक पर पड़ैत रहनि, हमरा पंचायत पर पड़ैत रहए, प्रखंड पर पड़ैत रहए। बस इएह कामना कऽ कऽ एहि हिनका लग पहुँचैके प्रयास केलहुँ हँ आ हिनका नजदीकसँ दर्शन केलहुँ, दर्शन भेटल, एहिके लिए बहुत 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 प्रणाम, बाबाके प्रणाम और धन्यवाद। अच्छा, हमरा साथ जुड़े है जिला पार्षद जी। सर, सबसे पहले स्वागत है। जी सर, अहाँ चैनलों के धन्यवाद। और हम सब ई चीज सपनों में नहीं सोचे छलहुँ, दूरदर्शन पर देखे छलहुँ, टीवी चैनल पर देखे छलहुँ, लेकिन ई नहीं सोचे छलहुँ जे घर में औता। ताहि दुआरे आइ बाबा बागेश्वर हमरा घर में पधारलखिन हेँ, ताहि दुआरे हमरा सबके अपार खुशी अछि। आ हम सब ई आशा रखै छी जे हुनका अयलासँ जरूर ई पावन धरती के जे अहाँके सौभाग्य छै से बदलत निश्चित रूपसँ। एहि दुआरे बाबा के बहुत बहुत धन्यवाद और कोटि कोटि नमन। कल्पना तऽ पहिले नहि छलै अपना सबके जे टाइम भऽ रहल छलैया, टाइम में परिवर्तन भेलैया, अखन बहुत श्रद्धालु भक्त अगर अबै के छलै। जी सर, यदि टाइम में परिवर्तन नहि होइतै तऽ अहाँके एहिठाम अहाँके जगह सम्हारैके नहि रहैत, अथी स्थिति में नहि रहितहुँ। टाइम में परिवर्तन भऽ गेलै आ पहिले चलि एलखिन, ताहि दुआरे श्रद्धालु तैयो कम नहि छै, लेकिन लेकिन यदि ओ टाइम रहितनि हिनकर तऽ श्रद्धालु सब भरल रहितै, मतलब बुझियौ गोरगमा पस्टन सब भरल रहितै। अखन मौसमो देख लियौ जे अपना सब बारिश देखे छलियै 2-4 दिन पहिलेये से, लेकिन सरकार के एला के बाद अखन बारिश थमल यऽ। हाँ, हाँ, बिल्कुल रुकि गेल, बारिश रुकि गेल अखन बजरंगबली के कृपा से, आ बाबा भक्तो छथि बजरंगबली के। देखिए यहाँ पे छत के रेलिंग पर पानी टंकी पर भी श्रद्धालु भक्तगण जो है आ चुके हैं।